सपनों में सो जाओ, तुम दिल की धड़कन में रहते हो। एक बार सजना इतना क्यों प्यार सजना ऐसी भी कहाँ मिर्चाई आ कहाँ बर्फी। आबक तो पहले हम पूरा चाटि जेबै, दिमाग खराब कऽ दे। मंगवा के लेट से जे आबे। ओ हो हो, आबि गेलियै, अहें के इंतजार छलियै। कतऽ से आरो एलियै? छौड़ा के अगल बगल से जे हम निकलै छियै, हिल जाइत हमरा होत। आहट से, हमरा खुशबू से ओकरा पता चलि जाइ छै कि ललिया आ रहल छै। से तऽ गमक के तेहन है। फलनमी आ रहल छै। लेकिन पता ना अहाँ कोन दिल में हमरा लेल प्यार जगेने छियै जे हम अबै छी तऽ अहाँके देह में टच करऽ पड़ै छै, तब जनै छी कि हम आयल छी। ए, हमरा बुझल कोई और आबि गेलै, बुझलियै? लेकिन कोई बात नहीं, यहाँ फील है, यहाँ अहूँके यहाँ, हमरो यहाँ। किएक तऽ तुम दिल की धड़कन में रहते हैं, रहते हैं, बाहों में खो जाओ, सपनों में सो जाओ, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। बाप रे भाई! ये पूरा फील जरा निकलि गेलै, बुझलियै? भुला जाइ छै पूरा टेंशन, गम भूल जाइ छै जखने अहाँ से मिलै। अहाँके कोन टेंशन हमरा रहैत में? से तऽ अहाँके रहत टेंशन नहीं, लेकिन हमर मोगिया जे करकिया, बुझलियै? बाप रे बाप, मन तऽ ये कपार कंट्रोल करू, कंट्रोल करू ये। दादा रे दादा, जहन देखू जहन भेंट करे अब ये ता नहीं करिया कि मौगी के। अच्छा बाबा, हम कन्या के नाम नहीं लेबै और मन तऽ कुछ। होइए ने कि एक दिन 1 किलो मिठाई लैती आ प्रेम से ओहिमे की करती, कथी कहै छै, मुसमरा दवाई ओहिमे धऽ के आ तोरा तोरा मौगियो के करी ये चटा देती। ओकरा अहाँ की चटेबै? ओकरा तऽ हम चटेबै। ये रोज आ ये थोड़े तऽ छियै। ओकर बात एतऽ होना जरूरी छै। आँय, एहिठाम के प्यार एक में- एक पल, एक एक पल कितना कीमती होइ छै, हाँ, कितना से हम तऽ है, टाइम से निकाल तऽ- के अबै छी। अच्छा, शांत हो। हमरा अहाँके बीच में ने बीच से हवा भी नहीं जाए के चाही। नहीं जाए के चाही। हाँ। ओकर टेंशन अहाँ नहीं लिअ, हम ओकर टेंशन निदान निकालि लेबै, बुझलियै? से तऽ हमरा बुझल छी कि अहाँ हमर बुझले। छी, हम अहाँके। ये जब बनायब तऽ अहेंके घरवाली बनायब। उ घरवाली एगो नाम ले है, लेकिन दिल, दिमाग और मन अहाँके पास है, बुझलियै कि नहि? जे एही में अहाँके भलाई यऽ। आ भलाई वएह में हेबे है हमरा तऽ अखन। तऽ कहलियै जल्दी से हाँ। आब ई चोरी छुपे मिले के ई सिलसिला खत्म करे के छी। बहुत जल्दी करबै। हाँ। ये अहाँके कहऽ नहि पड़त, बुझलियै? अहाँके कहे से पहिले हम कनिया बना के आ डोली में उठा के लऽ जायब, बुझलियै? डोली में तऽ सबके लऽ जाइ छै, गाड़ी में तऽ सबके लऽ जाइ छै, हम अहाँके कन्हा पर बैस के आहा, चलब। बाप रे, मारबो करै छै तऽ जेना बुझाइ है कि फूल कहलियै से की- मारलियै। कहलियै कि हाँ। जाइ छी की कभी देख लेते। जेबै? हाँ। ठीक है, तऽ अभी निकलू आ बाद में जे जेना हेतै की। नहि तऽ बुढ़वा जे छी ने, बुहक पोता। हाँ। अहाँ तऽ अपना मौगी के नाम लऽ लै छी, लेकिन हम अपना बुढ़वा के नहि लै छी कि सर ओकरा ससुरके देखै बात छी ने करै तऽ छी? हमरा बुझाइत रहै कि फट से घोघ तान लीती जेना ससुर आ गेल होय आ छी हमर साँय। ठीक। अच्छा, छै। ठीक है, कोई बात बाय। बाय। हाँ कनिया। हाँ काका। कहाँ है अहाँके दूल्हा जी? हमर दुल्हा जी? हाँ। हम की, हमरा की पता, गेल हेथिन कतौ। नहि खबर पानी रखै छियै? कथी भेलै से? गुल जे खिलबे है दोसर के औरत के साथ। ए, दोसर औरत के हमर से कथी ला गुल खिलेते? आय, हमर से आइ तक बरस के छोड़ के आ पेस्ट के छोड़ के कुछो करबे ना कर। ओहो दोसर नहि, हमरा कनिया के साथ ओ चक्कर, भौजी भौजी कहते कहते ओकरा फंसा देलखिन जाल में। आँय, ई होय? ई बताउ पहिले की कयल जाय? तारा कनिया के फंसा लेलकन? हाँ। घर वाला है, देखथिन। फेर उल्टा देखथिन पुल्टा वाला बात नहीं, तोरा कंट्रोल में नहीं रखे छौ से बुझल। ए, हमरा से खराब कोई एना नहीं होता। बजै छै कि जे एना जेना बजै एकर छै। बहु एकरा कंट्रोले में छै। हमरा से दैले खिस्सा कहले जब से के कंट्रोल में नहीं रखे छौ, ई बार अपना बहु के ए, कंट्रोल में कखनी रखे छै। निकले है, नहीं नहि। निकले है, रखे छौ एको बेर? तऽ ई हैं? किया नहीं अपना मौगी के देखै छथिन, हिनकर मौगी कखन हम निकलै छै, कंट्रोल में नहि। रखने छियै। ओ। आ तू ना, हिनकर जे अथी छियन पारी से खुगल रहते, हमर सर बान्हल रहते। अच्छा, जब पकड़ेते ने हाँ। आ तो ऊपर तक देबे आ पीछे से निकालबे, तब जाके दिमाग सही होता। एगो पोता तो जे हमर हैं? सिया के ऊपर दऽ के देबही आ ए? निकालबी तऽ तोरा हम छोड़ देब, तोरा छोड़ देब। घर पर गम कर देबो, ए, कथी कर देब? ए, कथी की कर भेलै, देब? ए? कथी कर देब? सबके लफड़ा के सोच कर देबै हम। रे सारा कथी दुआ भेलै? तू एका बहु लंग गेली हन, एका बहु लंग गेली हन? हाँ? के कहल कहो? के कहलकै? धीरे हमरा धीरे से ए, लड़ल के से। कहलकै? ये हल्ला नहीं ए। कर, हल्ला नहीं कर। हाँ, ओकरा बहुत से मिले जुले छियै, सही बात है। मिलै छी? हाँ। पूछू आप नहीं तऽ अखनी हम जल्दी प्यार कर। सारा घर से झीक के अखन हमरा सब से घंटा देबै, अखनी हम दिमाग सही कर देबै। जा तू जा। ए, कहाँ जा? कहाँ कथी जा? कहलबा? कथी कहलबा कथी तू? कहलबा? आँय? तू समझ जो, चेता दै छियौ। अपना घर वाली के चेता समझ दै न, हमर घर वाली समझ ले। चेता दै नहीं, चेताथिन न। हम समझ हम ले छियै। घंटा लऽ कऽ पहिले के तोड़िए से बता देथिन, दियौ। तोड़िए आ देथिन। नहि तऽ आइ के बाद जे दिन ककरा लगै ने औकात होल जे हमरा मारत? आँय? आइ के बाद अगर मिलल के ओकरा से त ओकरा हम बढ़िया सजा क देबै। हम त ठीक कहै है, छियै जे करे के होता ना, जे उखाड़े के होता हाँ। उखाड़ लिया। ना, ना, आ मिलबै त मिलबै। टांग दुनू के छोड़ा ए, देबो तोरा की तकरा मजा मजा पड़ो? हमरा मारत। मजा तो तकरा आ मजा मिलेला मर्दवा के बेटा मिलेला दुनू टांग छोड़ा देबो बुझ गेलही आ तेत लाठी मारबो ने तो कोई मार, बकरा काल मार, देबो मार, घर भीतर मार, मारबो, मार, की मजा पड़ो? मार, देखी घर तू। भीतर। देखो, ए, हट तो। 10 से पहले तू उठै चुप रह। हम कथी तो तारे न तारे ये हाथ छीन के डंगा ए, दुनू गोरा मिल जा, ए तू निकल हम निकलिए दथिन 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 हां हां ये तोर तोरे जेहन छोड़ ला, छोड़ ला। तेहन भेलने लग हां गे मिलबे मिलबे मिलबी गेलही ना? हां कोई बात नहीं तोरा अब खोचाहले बस ने गैरों के ढुकबली तोरा हिम्मत हो गए हमरा? मर्दाबा छिए त मिलबे करा तू मौगी साथ तू मौगी मिल के करा केना देखा तू मिल के मौगी संग देखा हमरा हाँ, हमरा समझबी तू फेर बुझ पता दोसर छोरी मौगी हमरा मारबी हमरा मारबी हमरा से तू भिरबा गे हमरा मारबी कहि दै छियौ हमरा मारबी। चेता दै छियौ हम कोनो मौगी छोरी से मिली तू तो बीच में हम नहीं बजिया हाँ। हम नहीं बजबो चला जहर खिया के लड़। मार देबो जहर खिया के मार मार- देबो मार ना करी। सोच ली है बिसर गेली हम तोरा घर जो- लागल छौ लिखल छौ घर जो। नीला ड्राम भरा नहीं देली तो फिर पता तो ओकरा आप चलेबे हमरा जे केल के हम 40 के आग लागल छलै पूरा गहूम के धानि देखियौ, धुनि देखियौ। देलकै हन। देखियौ काका हां कतऽ जाइ छथिन? अरे कतऽ जाब जाइ की छी भेलौ? खेते दिस। एगो चीज कहत हिनकर कनिया की करै छनि से हिनका पता नहि छनि? आँय की कहै ला चाहै छी कहू ना हम तऽ हम तऽ कहै छियनि जे कलुआ से फसल छनि हिनकर कनिया बुझलखिन जहाँ तहाँ चक्कर चलेने फिरै छनि प्यार प्रेम केने फिरै छनि ओहि गाछी बिरछी हरदम मिलै जुलैत रहै छनि नीक लागै छनि से पहिले कहत ने। अरे नीक केना लगतै दोसर के दोसर के साथ रहतै नीक लगतै उ आ वएह गाँव ना। समाज बदनामिये होइ है ने। बदनाम होइ छै कि पूरा समाज से बदनाम भऽ गेल छै दुनू। अरे की कहै छै हम जगह हकमै छी किया से बुझलियै बात के गेल छलियै किया? घर पर अच्छा बेज्जत कऽ देलियै हन इज्जत गारि बात जे करे के छलै केलियै हन बुझलियै आ मारबो केलियै दू लाठिया भागि गेलै ओतऽ से तुरंत आ दुनू प्राणी के होइ छलै पिटम पिटा। नीक भेलै हाँ। भने आगि लगा बिढ़नी खोता में आगि लगा दी आ भागि जियै। कहि देलियै हन कि आइ के बाद अगर मिलबिही तऽ हाँ। टांग दुनू छोड़ा देबो हम। अपन घर वाली बुझि गेलै ने आब जे हमर घर वाला की कहै छै एहि टाइप के अछि। हाँ। हैं? आब विश्वास भेलै ओकरा। विश्वास भेलै कि ने? दोसर कहै छै तऽ नहि विश्वास होइ छै आ ई जे अपने जाके खुद कहलखिन तऽ विश्वास तऽ भऽ गेलै कि ने से आ कहू। दुनू के पसंद हमरा मारि होइ छलै अपन बस भागली ओतऽ से मारि पीट के हमहूँ नीक अपन। केलथि, बुझली? मना कहि देलखिन ओकरा हँ चेता जाकऽ देलियै तऽ। हन कि आइ के बाद बाबू मिलबिही तऽ हमरा से बुरा कोई नहि होतो। एहिसँ गाँव घर के संस्कारहीन होइ छै कि सुधरि जो उ अभी आँय? कहलक कि नहि हम फेर मिलबै फेर मिलबै बुझथुन। तऽ हमहूँ कुहनै छियै कुहनै छियै आब देखैत रहबै देखैत रहबै आ बस पिछुए से देबै मारबै हाँ सुनत ई तोड़ि देबै ओकरा हम सरिया कतऽ के। कतऽ तऽ ओकरो अपना घरो वाली के शासन करथिन ना हुनको कहथिन कि रे ओकरो ओकरे जाइ छै मारने से लठिया नहि दै छै हेतनि। सरिया के ओकरो बुझलखिन पहिले एक बार वार्निंग दै छियै नहि तऽ ओकरो आइ टांग तोड़ि देबै आब टूटल रहतै कमा खिएबै बैठ के को पहिले अपना घर वाली के सैतौथ बुझलखिन किया तऽ दुनू के गलती से होइ छै एके के गलती से नहि होइ छै कलुए के गलती नहि छै ओकरो ने हिनको लठिएबै घरवाली के गलती छनि। हमरा द्वारा टांग के तोड़ि दै छियै आ बस कहबै बैठ के खो कमा खिबै छियौ बाहरे नहि निकलतै टूटल रहतै 6 महीना साले पड़ल रहतै अपन आ एक तऽ ई केलखिन कहै छै बूढ़ में बियाह केलहुँ अनका ले टांग में तेल लेलहुँ सलगा ले तऽ कऽ कऽ अनलखिन आब देखथुन तऽ दोसर गुलछा नहि उड़ा छलै रहल कोइ छै। घर में करे धरल से हम पहिले केलियै कहौथ। अपने से आँय? बूढ़ में हाथ गोड़ झरकेतियै झलकिन तऽ हाथ गोड़ नहि झरकेती लेकिन ई तऽ गाँव के बदनामी होइ छनि कि नहि होइ छनि बाल कुमार ढाटे तऽ ढाटे ई हम बुझै छलियै केना एना करतै आँय से नहि ने बुझै छलियै हम कोइ जेतै बरतुहारी करै लए तऽ कहतै हे एहि गाममे तऽ ई होइ छै जे देखै छै मौगी छौड़ा से फसल रहै छै एहने लगबै करब बार कुमार लोकके ढटेतै तऽ बाप- आ ई केलकै ना काल्हि उ करतै उ करतै दोसर करतै तेसर करतै नहि अच्छा ओकरा हम टाइट कऽ एहिसँ देलियै तऽ जाइ छी संस्कार ही नहि हेतै सुनू गामके ने कि नहि आ जाउ बुझलियै आ ओकरा तऽ आब जाइ छै हम घर पर जे ओकरो जाइ छै 10 डंटा देबै ने आ निकलनाइ बंद हाँ कर तो देबै। ओकरा पहिले घर अपना घर वाली के मारौथ आ घर में बान्हि के रखौथ कतौ नहि जा देथुन कहथुन जा बैसल रहत टांग हाथ तोड़ के बैठा देथुन खिसियाल ओकरा। छियै जाइ छियै ततारि देबै ओकरा हाँ, की कलुआ बुझल? के मारने से की हेतन कलुआ तऽ छोड़ा नौरा छियै ई जे छै दोसर कुल से जे आयल छै से कुल के जे बड़े छै से नीक काम करै छै ठीक से छै, जाउ ने। भैंस के हम छोड़े देले खुटे ला जाइ छी शाम हो गेलै का किए बड़ा गाना गाबे त जाइ छी तऽ की तोरा शोग हो गेलौ? हमरा शौक के लाबे हाँ? मगर अहाँ जे काकी गाँव में करे छी नीक करे छियै की करे छी? ककरा कोठी में से धान ढार के लैली से पहिने कह। केकरा कोठी में ई जे कलुआ के साथ में जे चक्कर है ठीक करे छी अहाँ? जा प्रेम तऽ दुनिया के लोग के भेल है हम तोरा से छुपा लियौ किया? छुपा आँय, लियौ हम का? दोसर मौगी में से नहीं छी जे ना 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 हमरा फल्लामा के साथे एहन नहीं छी फल्लामा के साथे ओहन नहीं छी। एक तऽ से पैसा के नहीं। खातिर में ई बुढ़वा भतार कऽ लेले ऊपर से आर गुल खिलाबै छै पूरा गांव में बदनाम बुढ़वा छै, ना? भतार तऽ ऊ छी हमर टाइम पास। टाइम पास तऽ कैला बियाह कैली? एक तऽ इनकम दोसर दिन कम। उ नाम के आ लेल, ई माने भेलै नाम के लेल प्यार। भतार ना? हाँ ई भेलै हमर प्यार कलुआ। डूब के मर जाओ, आँय? डूब के मर जाओ। कथी ला डूब के मर जाओ? हमरा से बड़का बड़का कुकर्मी अखनी आजाद छी तऽ घूमै कैला छी। बुढ़वा भातार कऽ ले हमरा से बड़का बड़का हमरा इहे मन बोल होत खिलाबे के छलै हमरा मन होत हम 50 गो भातार करब कन्हा कोतरा हाँ, तऽ नहि औना चलत। पाउना, ई एने गाँवमे ओने नहि चलत अहाँके। सब तोरा कहने कथी? मने तोरा पूरा गाँवके कहने। बदनाम एहि करबै गाँव के लोग हमरा संस्कार सिखायत संस्कार सिखायत। हाँ? ककरा ककरा अपन गाँव छोड़ के मने मनिया आइए। छी जे हमर टेटर निहारे हतै रे टेटा निहारे हाँ? ई आइ सब के छड़ा हमरा ज्ञान नहीं बा हाँ तऽ ज्ञान हम नहि बाँटै छी माने नीक नहि होत अहाँके हाँ, गाँव गाँवमे तोरा नहि चलत कहने नहि चलत तोरा अहाँके कहने नीक नहीं हाँ, होता तऽ पंचायत तोरा तऽ बड़ बैठायब नीक अहाँके। होतौ तोरा तऽ बड़ नीक होतौ पैसा के खातिर कऽ लेला बुढ़वा भातार हाँ बाप रे। रे पैसा के चलते हाँ। तऽ हम नरेंद्र मोदी के फंसा लेबै फंसा ले तोरा की फंसा ले, बुझा जो तऽ फंसा ले। कलुआ छी 10 गो। कलुआ छी हमरा रे कथी? हमरा अंदर ओहन क्वालिटी छी देखै छै तोरा से हाँ? मुँहे लगाना बेकार है मुँहे लगाना समझ बेकार ले है। एक बेर फूक 10 देबौ गो ना, बुढ़वा तऽ सब तऽ तऽ माने जलऽ नाम के लगबै। लेल बुढ़वा भतार आ जवानका से माने कि चक्कर जो जो चले। जो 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 जा। ओते ज्ञान ना हम केला ज्ञान अपना बाटब। अंगना में दिया ही त ककरो ककरो दिमाग में ढुकतो कैला। हमरा लग भैंस जका भैंस के भैंस सामने के जब आगे बीन बीन बजाबे बजेबही तऽ हाँ, किछो कुछो नहीं नहीं होय- हुआ कुछो नहीं वाला होय छै वाला है। तहिना ललिया के सामने बीन बजेला से किछु नहीं जाइ छियै घैला मानतै तब ने घरवाली छै खराब लगतै हमरे से लड़तै ओ। कनिया दीदी हँ अथी कथी केने छलियै तगारमे देखै नहि छथिन ओहि दिना चूल्हीमे माटि लगेने रहियै ने हँ ओहिना कहलियै धोइबै से सूखि गेलै तऽ कहलियै दू गोबरे तऽ उठेबै आ रहऽ दै छी की जाउ करे तोड़े लए। की हाल चाल ठीक छी बड़ उदास छी की ठीक रहबै दीदी गाँवमे छथिन टोलमे छथिन पते हेतनि सब खिस्सा आँय? पता अछि कनिया तहन हमरा कहैसँ पहिले तऽ अहाँ हमरा कहि देलहुँ की बुझलियै करियै पता छै तब ने एलहुँ हन कहै लए जे ई अपन गाँव समाजके दर दियाद छी आ तखन ई सब नटंकी सब भऽ रहल यऽ आइ तक भेल छलै कहियो से कहू ने पहिले ई मौगी कथी नून पढ़ा कऽ खिया देने यऽ बोराके घरवाली कथी केने यऽ से तऽ हमरा किछु नहि फुराइए की जाना गेलियै दीदी ऊपर से मर्दा बाबा पोता आयल रहे हमरा कहै लए के बोरा हँ तर बुढ़वा बड्ड परेशान छै हमरो हम जे कहलियै हन तऽ तुरते गलती महसूस कऽ लेलकै हन कहलकै सही बात कहै छै जाइ छियै मौगीके चारि डंटा देबै पकड़ि कऽ आ टांग हाथ तोड़ि देबै आ कहबै घरेमे बैसल रह लेकिन पहिले तऽ हम विश्वास ही नहि केलियै जे हमर मर्दबा एहन किरदार के छै लेकिन भेने हुनकरा सोझेमे यऽ ढिठे की कहै छै बहु पता हँ बतियेबो तोरा मौगीसँ हँ जेबो तोरा मौगी लग देखियौ। बुढ़वा देलक दू डंटा लेकिन नीक के देलक आ हमरा की कहू दीदी हमरा ठिचोरी के मारि बहु पता मारलक हन बजलू तै खातिर हुनका आगि लागल छै देह में प्यार के भूत सवार में अहाँके प्यार नहि नीक लगै छै आ ओकर प्यार बड़ नीक लगै छै नीक लगतै बुझलियै? नीक लगतै जाहि दिन सब रुपैआ पैसा चूसल भऽ जेतै हँ। सब चीज लेल भऽ जेतै घर पर लात मारतै ने ताहि दिन इएह करके भी बहुकात देतै है ने ठेक देतै ने तकर बाद नीक लगतै तब जे जेतै कि ने आ लोक जे की कहै छै थूक देतै लोया लोया तहन बड़ नीक लगतै एहि समाजमे घूमैमे जूताके माला बाप रे पहिर कऽ बाप बुझलियै की माय कहै के जे छी हम फोन करै छियै तऽ माय हमर समझा बुझा कऽ कहै छै की करबिही तोरो से दुख लोकके बेसी होइ छै तू जेना हेतौ तेना दुख काटि कऽ सुख काटि कऽ उएह घरमे ई रह बात तऽ माँ अहाँके सही कहै छथि कि नहि जे आइ अहाँ चलि जेबै कहूँ घरमे उठा कऽ लऽ आनत तब की करब सेहो डर हइ कतऽ के रहब नहि सासुरके रहब नहि नैहरके रहब कतौ के रहब 17टा बियाह करब अहाँ ओ मर्दाबा छोड़ा छियै तखन कतौ कुछो कऽ लै छै अहाँ करबै से हैत से कहू ने पहिले लेकिन छोड़बै आँय? नहि दीदी हूँ? लोक खराब मौगी कदम उठबै छै तऽ लोक खराब कहै छै मौगी के। लेकिन जब मर्दावा हद से ज्यादा कऽ देतै तऽ मौगी की करतै मौगी की करतै इहो अपना बात तऽ भाई के सहिए बोला छै कऽ आ हम अपना बहिनोइके आ एक दिन पिया खिया के सबके घरमे रखबै आ एकरा कोइ पजरा तोड़ि दै नेमुनसा के कनिया- दरवाजा रहतै ने मौगी लग सुनू ने पजरा तोड़ियो देतै तऽ ओहो तऽ अहींके उठाबऽ बैसाबऽ की पड़त। करबै? कि दोसर नहि करतै समझ दोसर के निमेरा बात करऽ पड़तै अगर कि अहीं के करऽ पड़त से कहू प्रेम से पहिले कहै छियै आ आँय? नहि समझतै तऽ एकरा की करबै लातक भूत जब बात से नहि समझे ओकरा अकल नहि छै जे हमर अपन बहू खाय लए ओढ़ै लए पेन्है लए सुख प्रेम लए भाव लए सब चीज लए घरमे सब तड़पै कुछ लए तरसि आ रहल दोसर के यऽ। बहू के हम मोट करै छी आँय आइ जे रुपैआ नहि रहतै तऽ कहुना दोसर कऽ- मौगी ठाढ़ो हुअ सुनू देतौ ने, हम ई कहै छी कहुना कऽ बाहर भेजै के कोशिश करू जे नहि जाइ छी। ई गाम ओकरे पर से खातिर चलि नहि जायत जाइ ने छी। हम की जाने गेलियै ओकरा जे- पर से नजर उतरि जेतै दिमाग खराब भऽ जेतै बुझलियै आ सामने मे जब तक रहतै तऽ ओ दौगत जे दौड़ मारत जे बुझलियै मर्दाबा कुत्ता बिलाइ भऽ जाइ छै ने दीदी ओकरा विदेशो के भेजा देबै ने तऽ फोन पर कॉन्टेक्टे मे रहै छै आओर जे कमेतै से सब ओकरा भरतै गाँवे मे एकरा दुनू के ने एक दूसरे के जब तक पीछा नहि छोड़बै तब तक छोड़बै नहि इहो बात अहाँ सहिए कहि रहल छी चारि गोटाके नहि होइए तऽ कहियौ एना एना ई ताल छै मौगियोके कहतै जे ई मर्दाबाके पकड़ि कऽ थुरि देतै बढ़िआँसँ बुकनी धऽ देतै आ ओकरो छीट कऽ धऽ देतै जे नीक लगतै घरमे पड़ल रहतै आ पहिले हम दोसर के बहू परपराइत रहतै छै कहै लए से कहू हमर अपने सिक्का खोटा छै तऽ हम दोसर के जेबै कहै लए हमरा शोभा देतै ई बात तऽ सही पहिले छै तऽ लेकिन मर्दावा के सुनू, टांग हाथ तोड़बै जखन सुनू जखन ई आगा कदम नहि उठायब तऽ ई नहि छथि सम्हरै वाला, बुझलियै? बहुत आगे बढ़ि हँ, गेल ई छै, जे बहुत चाहबै जे आगे। घरमे सम्हरत, उ से नहि सम्हरै। कनिया शाम भऽ गेलै, बुझलियै? आ सबटा बर्तन बासन सब कुछ घरमे धएले छै। हमरा ओना अपने ओहिना छै। सुनलियै हन कि नहि, तऽ कहलियै जाइ छी कनि कनियासँ भेँट कऽ लै लए, एहि बाटे जाइ छलियै गुजरि कऽ। कहियन दिन हम खाय ले बनेली। आ ठीक छै, जाउ, कहुना कऽ खा पी लेगा की। कतऽ रहि गेलै से नहि जान। जहिया जरूरी गप करऽके रहै छै तऽ कतहु ने कतहु ई अटके जतौ उम्हर। आँय जा, तोरा की भेलौ रे? दौड़ैत दौड़ैत एलियन ये। किया? किया फेर कहबै तऽ गोसाइए जेबै। मौगीके बड्ड मारि मारलियै, बुझल? लेबारै छलै, लेबारै छलै हमरा, तब भागि के एलियै, एना 9 6 कहि के एलियै, बुझलियै? आइ के बाद से न उ तोरा लेबारतौ न तू ओकरा मारबही। की भेलै से? बात दरअसल एहन छै कालू कि देखी, हर इंसान के ने गलती से मिस्टेक भऽ जाइ छै कभी कभी कहऽ जिंदगी की चाहै छै, कहियौ कहऽ ने ई चाहै मुद्दा छियै पर। कि आब हम दुनू जे भेटै छलियै ये, हँ उ चीज नहि मिलबै। मतलब ई होहू नहि देब। देखी, सोच बात एहन छै, सुन, देखी, तोरो घरमे एही दुआरे काहे किच किच होइ छौ। हँ। हमरो घरमे एही दुआरे काहे किच किच होइ हँ। छै। हमर माय कहलकै यऽ, तू मरि जो चाहे जिंदा रह, ओहिसँ हमरा मतलब नहि यऽ, लेकिन जेहन बुढ़बा से कऽ देने छियौ तेहने के संगे तोरा ओही घरमे रहऽ पड़तौ। आ यदि एहि बुढ़बाके किछो भऽ गेलै तऽ हमर माय बाप हमरा फंसा देतै, कहतै कि हमर बेटी हमरा जमाइके जमाइके तऽ मार अहाँ देलक। ठानि लेलियै माय ठीक बापके है? बात नहि? ओतबे नहि, हमरा दुनिया समाजके लोग हमरा थू थू कऽ रहल छै। हमरा पति परमेश्वर होइ छै। जेना तोहर कनिया तोरा लेल व्याकुल छौ, तऽ हम कनि दिन ला भटक गेल छलियै तोरा प्रेममे, लेकिन हमरा लेल तऽ वएह बुढ़बा हमरा लेल ए सब होय छै। नहि देब, होय नहि देब। जब जीबै तऽ अहाँके साथे आ मरबै तऽ अहाँके साथे, बुझलियै? हम घरवालीके साफ कहि के एलियै हन कि हम आब तोरा साथे नहि रहबो। हम जहाँ होतै तहाँ भागि जेबै, अकेला नहि, अहाँके साथे, बुझलियै? अहाँ बुढ़बाके मोह माया छोड़ू, चलू हमरा साथे, बुझलियै? ओ बुढ़बा आइ है काल्हि नहि है, टेंशन नहीं कहीं लिअ। तू अभी के समय के छौड़ा जकाँ हमरा ले जाके लऽ गई है छोड़ तऽ देबै हम तब बुझै तऽ छी हम अहाँके कतौ शक के नहि रहबै। यही जब हम अपना घरवाली के अहाँ खातिर त्याग देलियै तऽ अहाँके त्यागब आँय? ठीक छौ, तऽ बड़का जिंदगी के हम बहुत बड़ा फैसला लऽ रहल छियै। कोई बात नहीं, अहाँके हम कहियो मझधार में नहीं छोड़ब। ठीक कहली तऽ साथे जीबै आ साथे मरबै, और अभिये भागे के है से अभियो कह दै छी, फिर मोह माया पीछे नहीं जाए के है। ठीक छै, तऽ चल। चल चलू।